वक्त में फोन करे के छलै। ओतऽ कोई देख लेते तऽ कते बड़का बवाल भऽ जेतै। हाँ महाकाला, की बात है जे यहाँ फोन कऽ देलियै? हम्म? अरे अखनी अहाँ फोन रखू ना, अखनी बात करे के टाइम नहीं हमरा पास में। हाँ अरे झाड़ा फिरे छी, किया नहीं बात बुझे छियै? हाँ बाथरूम में छी, हाँ रखू। पता नहीं सब जे है अखने जे है धड़ाक धड़ाक फोन कर रहल हन, कहीं साला शादी नहीं टूट जाए, हमरा कोई देख लेते ता कोनो ठर ठेकाना नहीं है। फेर फोन आबि गेलै। एहि बेर केकर फोन हे रे बाप? ओ कजली कुमारी। फिर कहीं नहीं कोई देख लिया, बार बार मुसीबतें आते। हाँ कजली की? अरे अखनी हम फुर्सत में नहीं छी। रे जीजा जी, हम अखनी नहीं आ सकै छी अहाँके पास में। अहाँ तऽ जानै छी कि हम अहाँ से प्यार करै छी, हम बेहद, बुझलियै कि नहि? अहाँके बिना हम जी नहीं सकब, बुझलहुँ? हाँ अहाँ से हम मिलबै, बुझली? 10 बजे रातिके बाद हम अहाँसँ भेँट करबै, बुझली? पंडालके पीछेमे आयब अहाँ, बुझली? हाँ राखू, अखनी लोक सब कहीं आबि जेतै। बाप रे बा, ई बहक पता के देखा त जीजाजी के, देखा त दगला के हैं बियाह होय है हमरा दीदी से, आई देखा त दोसर दोसर छोरी सबसे बात करे है। एते जाइ छी हम माय के कहै लए, भने बहक पोता के थकुचि देतै तब एतै। हम तऽ जा रहल छी कहै लए। अली अहाँ नहीं घबराओ, हम अहाँ के साथ छी। अरे प्यार किया तो डरना क्या, छुप छुप से आहें भरना क्या। हम अहाँ के कोई हालत में नहीं छोड़ सकै छी, बुझली? I love you Kajli, I love you. बेहद बेहद अहाँ से हम मोहब्बत करै छी, हम प्यार करै छी। आ ई प्यार जे है कोनो झूठ फूस के नहीं है, सच्चा प्रेम कर रहली अहाँ से, सच्चा प्रेम जेना ही रंझा के। कहाँ कहै छौ रे दोगला, की झूठा प्रेम करै छै तो रे मोहन पोता? सातो पुरखा है ना रे, तोरा हमरे बेटी भेटलौ जिंदगी तबाह करे ना ए, तोरा तो एना नहीं करियो, चलो बाराती सब देख रहल है। बाराती बाराती सब- बाराती नहीं जानै छौ कि तू कते बड़के दोगला छै, इज्जतखोर। हाँ तोरा हमरे बेटी सुझलवा गला में फांसी लगा वाला, चक्कू लटका वाला, तोरा तोरा से हम अपना बेटी के बियाह करब रे सरा धुआ रे? की कमी देने छलियै वो रे? रे कहले कि 7 लाख रुपैआ, तऽ 7 लाख रुपैआ देलियौ। तकरा बाद कहले अपाची गाड़ी चाही, तऽ अपाची गाड़ी देलियौ रे। कहले हमरा लगहक महींस चाही, तऽ सेहो देलियौ। तकरा बाद कहले हमरा डबल टरंक चाही, हमरा गोदरेज चाही, टीवी चाही, फ्रिज कूलर, सब किछु देलियौ रे। रे 10 कट्ठा खेत हम बेचली बेटी के बियाह ला, आ तोरे के पुरावा कैलियौ। आ हम न जानली जे हमारा बेटी के सौती न राजा ले छै ते कोढ़ीबा। देखो माई, ओहन बात नहीं है। अब कहे के मतलब ये है कि एक बेर खाली बियाह हुए दियो, अपना बेटी के मांग भरवा लिया, ओहिके बाद सबके हम छोड़ देबै। रे रे तोरा से आब जे हम नेने से सब हमरा ला, हम अखन के अखन तक सिलबौ तोरा से, हमर सब तू वापिस कऽ दे। लूल लंगर से हम अपना बेटी के बियाह कऽ दे, लेकिन तोरा जैसन दोगला से नहीं करब, तोरा जैसन दोगला सारा दुआ से नहीं करब हम अपना पाइ बेटी जे के देने बियाह। रहियै से खर्चा भऽ गेलै। खर्चा भऽ गेलै तऽ गाड़ी वाला सब तऽ बियाह नहि करता सब कऽ घरारी बेच के हमरा पाइ देतौ, हमरा बेटी के जिंदगी तबाह कर चलले तो रे। तोरे एहन एहन कुपात लड़का सब जे कऽ लै छै तिलक दहेज लऽ के बियाह कऽ लै छै लड़की से, आ तकरा बाद ओकरा चारि गो सौती नरज के राख दै छै, ओहि लड़की के जीवन में कतौ कहियो चैन हेतै रे? हाँ तो की बुझले, हमरा मालूम नहीं पड़त? उ तऽ हमर फुचकी कुमारी, हमर बेटी जे हमरा सही समय पर बेटी तू आँख खोल देले न तऽ बहिन के जिंदगी तबाह भऽ जैती। गे माय, नहीं तू कर, नहीं कर। रे रे भगला रे, निकल निकल तू एतऽ से, चल चल चल। एहन बात नहीं करू। हम तोरा सब देखऽ नहीं किछु कहत चाहै हमरा। छी। हम तोरा जैसन सोझ से आ दोगला से नहीं करब। चल निकल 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 तो अखन निकल। हमरा हुए दू ना। ना ना, बियाह बियाह त सात जन्म में जन्म दे तोहर बाप के बियाह नहीं। प्रतिष्ठा मिट्टी में मिल जाए। रे प्रतिष्ठा के चक्कर में ककरो जिंदगी से खेल जेबही तो आ ककरो जिंदगी से हमरा फूल सन के बेटी के ई जिंदगी तबाह करे चाहे चले। अरे रे सारा धुआ बाबा बाबा ना बाबा। अरे कहने रहते त 50,000 और दीतियौ, लेकिन एते बड़का विश्वासघात नहीं करीते। जे निकल निकल निकल, ये हम एक मिनट नहीं चाहे छी कि तू हमरा नजर के सामने रह। बराती में जे मौसा आयल है, से की कहते हमरा? रे मौसा मौसी की कतो से जा जा फुचकी। हाँ मैं। मार एकरा खपरी से। चल निकल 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 निकल। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।